फेकुआ। हाँ। आयो भैया। हाँ, कहब बौआ। हौ की कहियो। हाँ। काल्हि खनी चौक पर गेल रहियो हम, बुझलो? हाँ हाँ। चाय दुकान में चाय पिए। हाँ। हे एगो मौगी के देखलियै। हाँ। साइकिल एना चलबै। हाँ। तेना लोक मर्दबो न चलबै छै साइकिल। कहाँ जन्ना के कर देतो छाती आ ना ना हकैत रहतो। हाँ। हो, हम केटा मुखी के हमहूँ देखैत रहै छियै। हे आ गाड़ि एलो से एक पैर मारत तऽ एन्ना, एक पैर मारत तऽ ओन्ना जाइत रहै छै। लेकिन फेकुआ ई हाँ। पूरी खराब बात है। खराब बात। मौगी है तो खराब बात न है। मौगी भ के मौगी के काम कथी है? घर में चूल्हा फूके के। एगो बात बुझलियै अहाँ पहिले? कथी? आब तऽ सरकारे देबऽ लगल मौगी और के साइकिल। इहे तऽ है सरकार कहै छी मौगी सबके बिगड़। आ हमरा यहाँ के कथी दैया? सही बात कहै छी भैया, मर्दावा जे काम करी है, हाँ। 2 रुपया जे है जे काम करके घर में लबी है, लबै है। ओकरा दै छै बाबाजी के केसौर। आ मौगी जे है से घर से बिगाड़ी है, हाँ। तो ओकरा सरकार के जे औरो बिगड़। साइकिल ले आ टंडेली मार, कोनो बुढ़वा के ठोक देलक, हाँ। कोनो बच्चा के ठोक देलक। आ कहतो स्कूल जाइ छियौ। है ओतबे। जभिए जे मौगी सबके जे देखै छी साइकिल चलबित, हाँ। तऽ झूठ न बोल फेकुआ, मन में दोसरे बात फूटी छौ कि न फूटी छौ? मन के बात हम कहै छियौ। हाँ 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 हाँ, हमरा मन में अथी भेल, हाँ। रे तो हम तू जवान से तो मन में मान ले गलत बात चाहे बढ़िया हाँ। बात होइ छै। हाँ, होते, होते, रे हाँ। ओना जे ककरो जे लोक देखै छै देखै छै, तो हाँ। बुढ़बो सबके जे है से मन में गलत बात। गलत बात नहि कहते, फन्ना के बेटी साइकिल चलबै छै, चलबै छै। चिन्ना के बहु साइकिल चलबै छै। ई पूरे खराब बात है। हाँ। हमरा तऽ कनिको न अथी लगैया। आ तऽ, हे, छौरी मौगी सबके साइकिल चले ओकरो सबके रे, बात विचार हेबाक चाही रे तऽ। एक दिन जे हम जे गेल रही हाँ। एक जगह, हाँ। रे रे एगो छौरी के देखली मोटरसाइकिल चलाबी। हाय। मोटरसाइकिल। मोटरसाइकिल। मोटरसाइकिल चलाबैत रहे। आप विश्वास करबही तू? हम आँखि से देखने छियै, हम झूठ जे बोलू देबै तऽ हमर आँखि फूटि जेतै। मोटरसाइकिल तल मोटरसाइकिल कह ओ छौरी भऽ कऽ देखी तऽ के के अभी ए के छियै? देखी, अरे वो काकी के बेटी है। देखी, देखो भैया, ई काकी अपने जे है से खाए लागी मरै छै। हाँ। ए अपना बेटी के पढ़ाबै छै। ई छौरी जे है से सब दिन जे है से पढ़े जाइ छै। ई बिगड़ती कि न बिगड़ती कहा तऽ? देखो तऽ, देखो तऽ, देखो। कते लेट भऽ गेलै आइ। साइकिले पर जाइ छथिन। हाँ, देखो ना, देखो ना, ना साइकिल पर ना, ई पैदले जाई, लेकिन देखो। सर फेर ओती क्लास में चलि गेल। माई के कहैत रहै छी जे कनि सवेरे उठा दे, एक तऽ 12-1 बजि जाइ पढ़िते पढ़िते। कथी ला फन फनाइत जाइ छलै? हाँ, देखी वही छौरी दिया कहै छै, देखो सब दिन छौरी पढ़े जाइ छै। कह तऽ एकरे दिया कहै छै, कहते एकर महतारी भोर में जे खाई तऽ साँझ लागि सकै छै, आ साँझ में जे खाई तऽ भोर लागि सकै छै, आ से अपना बेटी के पढ़ाबै छै। गाँव के बिगाड़ी छै। कहता ई छौरी मौरी भऽ के जति पढ़ बिगड़ि जेतै। आँय? बाहरे में जति तऽ बिगड़ि जेतै छौरी, सब दिन जाही पढ़। गाँव के बिगाड़ी है, एना में गाँव बिगड़ी है। छौरी मौरी भऽ के जति पढ़। हाँ। हाँ। ओहन जे रहितै यहाँ तक तऽ हमरा बाबू के कम संपत्ति है, हमरा पढ़ैती ना। हाँ, हाँ, हम हाँ। नहीं पढ़ले, ई छौरी मोरी भऽ के पढ़ते। पढ़। एना करियो। हाँ। चल ना एकरा महतारी के कहै छी। हाँ, चल। हाँ, चल तऽ। खराब बात है ई। खराब बात छै ने। बिगाड़ देतै उ छौरी के, ओकर महतारी। सौंसे गाम चल बिगाड़ एकरा महतारी देतौ। के जल्दी कर। चल तऽ। सौंसे गाम बिगाड़ देतौ। छौरी 12 बजे तक ल पढ़िते रहै छै। भोरमे उठै छै तऽ लेट भऽ जाइ छै। खाना पीना करिते करिते, चूल्हा चौका करिते करिते हम ओते सकै नहि छी। कि बेमारीके देह है, बुढ़बा रहलियै तऽ कथू कथू करबो करै छलै। आइ आब हम अकेले पड़ि गेली, आब ओहो की करू, ओकरा पढ़ाइमे दिमाग अथी। काकी जगह। हाँ। या। बौआ। गे काकी, एम्हर आ। हाँ, कथी कहै छौ? गे काकी, हम कथी कहियो? हाँ, कथी? पूजा के जे है देखली हुआ, सब कोई देखै छौ गांव के। हाँ। तू ओकरा कैला बिगाड़ै छी? हाँ। कहाँ हम बिगाड़ै छियै? है ई पढ़नाइ बिगड़नाइ नहि है तऽ कथी सुधरनाइ है? गे हम तोरा कहै छियौ, केकरा तू देखलियो छौरी मौगी के पढ़ै। हाँ। रे तऽ हमहूँ तऽ कहै छी हम काममे नहि सकै छी। आब ओ कहै छी हम पढ़बे करब, हम पढ़बे करब। काकी ओकरा बिगड़े के लक्षण हो। हाँ। भाई। उ बिगड़ जतौ। सब काम अपने करते काकी। उ काम के तो दोसर बात है, मान ले घर से बाहर जाइ हो, हाँ। पढ़ी छौ, बिगड़ जतौ। हाँ। बिगड़ जतौ काकी। कथी तू सब देखलिए से कह। पक्का बिगड़े टा जतौ। ये हम कुछो न देखलियो, हम ये देखै छी कि सब दिन जे है से ई कहते बेटी चाटी पढ़तै। हाँ। बेटी चाटी पढ़ के करती कथी? करते कथी? हमसे पूछी छी तोरा से। रे तऽ हम ओकरा कहै छी हम तऽ सकै नहि छी, ओ हमरे पढ़ाबैत रहै छै। गे माय से बाबू न हो, हम ई बनब उ बनब कथी कथी उ कहै। हाँ, उ बनब नहि, बिगड़ै छौ उ। हाँ, उ बिगड़े के बाद कहै छु बनब, उ सुधरतू न। हम कहै छु काकी ओकरा पढ़ाई लिखाई छोड़ो आ घर के काम काज सीखो आ पढ़ो लिखो, न तो बिगड़ जाते, नाक कटा देतौ। तो तू कथू देखली आते? जे हम कुछो न देखली हो, लेकिन ओकरा घर से जे बाहर जाय हो सब दिन पढ़, हाँ। आ बाहरा में की करी नहीं करी, पढ़ी की खेली की की करी कोई जानिए। हाँ। एना में ना कट जेतौ। हाँ। बुझले? अब हम सब जे देखली हो काकी से बात कहली हो। कहलियो, हाँ। निक बेजाय काका सब जोरे हमरा सबके बड़ी प्रेमता छल। हाँ। अब काका चलि गेलो, काका जे रहितै तो छोड़ी के नहीं पढ़ैतै। हाँ। अब तू रामायण ले गरीब आदमी छे, हाँ। भोर में जे खाइ छै तो साँझ लागि सकै छै। हाँ, हाँ, आ तब जे है से तो अपना बेटी के पढ़ाबै छी। हाँ। आ पढ़ाबी नहीं छी तू, ओकर जीवन बर्बाद कर। हाँ। अब हमरा सबके कहे के छलू काकी, कहि दे, कहि देलियौ। सोच कनिका हाँ। दिमाग लगो कि हम सब कथी कहै छी। हाँ। कथी कही ओकरा नहीं पढ़। नहीं पढ़ो। नहीं पढ़। हाँ। देखलियो काकी तब कहे लियो हम सब तीनू भाई। अब अहाँ के विचार आ बिगाड़ या सम्हार। हाँ हाँ, हमरा सबके लेकिन हमरा सबके कोन मतलब? गांव समाज के हमरो सबके बात है, हमहू सब वही समाज के छी। हाँ। कुछो जे भती तो हमरो सबके जे है से बदनामी होय। हाँ, ओहि दुआरे कहली हो कि ओकरा जे है से नहीं पढ़ो लिखो। नहीं पढ़े लिखे। ले हम कहली हो, अब विचार करिए। हाँ। अच्छा हम कहै छियै ओकरा। हाँ कही, चल भाई चल चल। अब ई सब कहै छै कथी, ओ कहै छै कथी, हम पढ़बे करब लिखबे करब। एक हमरा तऽ कथी सोचू, हमरो भरि राति नींद नहि होइए से ओ सुतै छै नहि, बैठै छै नहि, पढ़ै छै लिखै छै कि कथी करै छै हमरा पते न हब। ओ छौड़ा असगरुआ सब ठीके कहै छै, एक लेखा से इसकुलमे जाइ छै, रास्ता पैरा जाइ छै, की होतै कहाँ होतै, बेटी चाटी है, गाँवके शान है, आब की होतै कि नहि, गाँवोके लोक हँसतै नहि। आब एहिमे कहै छी हम छौड़ीके बात बुझतै तब ने, हमरो बात बुझतै तब ने हम ओकरा बुझेबै। हम तऽ कहै छी बौआ गे हम नहि सकै छी कि कथी करै छै। हाँ अरे जो बैठल छी बुढ़िया, कथी भेलु? मन तन खराब हौ? देखियो मन तऽ नहि खराब हौ, बैठ। कथी भेलु जेना मनुआ के बैसल छी, कतनो चीज के टेंशन? गे कहू ना। गाँव समाजमे सब कोइ गुलगुल गुलगुल करै छै। कथी लागी आ ओ गुनगुन? छौड़ा एक सगरुआयल छलौ अपना घरे? हाँ। कथी कहै छलो? आ फेकुआयल छलौ, ओ गंगबा आयल छलैया, कहै छली कथी नहि पढ़ो, रास्ता पैरा नहि निमन है, देह ई सब नहि निमन है कोनो समय। गई माय तोरा हम कई बात चीज समझैयो, तोरा बार बार कहै छी कि दोसर तेसर के बात पर तू कथी ला भगै छै? आँय तोरा हम कोनो चीज के तकलीफ दै छी, चाहे कोनो चीज हमरा में देखै छी गड़बड़ से कह ना। गई माय देखिए, एक तऽ बाबू नहीं है। हाँ। हम तो मात्रे छियै ना, भाई है ना आगा पाछा केओ होय। आब हम नहीं अगाड़ी बढ़बी, हम नहीं पढ़बै लिखबै तऽ केना कऽ चलती घर द्वार से कहतऽ? तू पढ़ि के कथी करबीही कह तऽ, भरि भरि राति पढ़ै छै 12 बजे राति के, कथी कऽ कऽ कह ने। गे माय नहीं पढ़बी तऽ कथी होतै? आँय नहीं पढ़बी तऽ हमर देव दुनिया जाते। हमर सपना हबो जे हम पढ़ि लिख कऽ कुछ बनी। हमर बाबूके सपना है जे हमर बेटी पढ़ी। बाबू कहै जे हमरा बेटा नहीं भेला तऽ चिंता नहीं है, लेकिन हमर बेटी बेटा बनि कऽ देखौतै। बाबूके हम सपना पूरा करबी, बुझली कि नहि? एगो बात कहतऽ माय गे, महिला भऽ कऽ देश चलाबी कि नहीं चलाबी से कहतऽ? हाँ। आ एरोप्लेन चलबी कि नहीं चलबी है? हाँ। जे आकाश में उड़ै है। हाँ हाँ। आ कथी के भेदभाव रखले है? एतऽ तक ल 50% महिला के आ 50% देले है पुरुष के, आधा आधा के हक देले है। हाँ। तऽ तू कथी ला ई गांव समाज के बात सुन सुन के हमर भविष्य तू खराब करै छै? अखनो हमरा सिर्फ डॉट के आ कापी के मात्रे हमरा पैसा लगे है। यहाँ तक ले स्कूल ट्यूशन सब हमरा फ्री कऽ देले हमर पढ़ाई टैलेंट के वजह से। तू एकरा सबके बात में नहीं आ। अच्छा नहीं। गई माय तोरा हमरा पर विश्वास नहीं हो हबे विश्वास कि की हम कोनो एहन काम नहीं करबो जे हमर बाबू के आ तोहर सिर नीचा में झुकतो। एते तू विश्वास कर एते तकला जे हम एगो लड़की छियै आ हम गाँव में रहै छी आ एकटा गरीब माई के बेटी छी, बुझली कि ना? हम अपन मर्यादा हम जिंदगी में कहियो नहीं भूलबो आ नहीं तोरा सबके नाक कटत, बुझले कि ना? हमरा बहुते होमवर्क सब आइ पड़ल है, हम जाइ छियौ कनि फ्रेश त्रेश भऽ के खा के कनि हम जाइ छी होमवर्क बनाबऽ। आ तू नहीं टेंशन कर। हम नहीं करबै। आ तू नाश्ता कैलिए? हाँ करबै, तू कर पहिने। अब चल ना या ना कह ले ना। हमर बेटी ठीके कहै हब, ई छौड़ा सुना कऽ हमरा भड़का दैए, ई बुलबुल बुलबुल करतै तऽ हमरा कोन फरक पड़तै? हम बेटीके बात बुझब कि ओकरे सुनके बात? बापके सपना छलै आ बाप कहै छलै हमरा बेटीके एते पढ़ैए एते पढ़ैए से कुछ नाम करै, तऽ नाम ओहरे करतै कि हम ओकरे सुनके बातमे पढ़ब? हम नहि पढ़बै ओकरा सुनके बात। बाप रे बाप, कते हार्ड ही क्वेश्चन सर कहलकै, तखन तऽ हम बुझबे नहि कैलियै, बड़ी गलती कऽ लेलियै हम नहि पूछि कऽ। देखिए आइ कै तारीख है, केना भेल ओहि फॉर्मके रिजल्ट के? गे माय गे माय, हमर फर्स्टे में नाम है, एकर मतलब हम 35 टा में हमर फर्स्ट में आयल है। हे भगवान, हे भगवान, हम पास भऽ गेली। हम जे फॉर्म भरने छलियै ओहिमे हम निकलि गेलै, हमर नाम निकलि गेलै। जाइ छी हम ई खुशखबरी पहिले माय के कह। माय काकी रे काकी। हाँ काकी, कहाँ तनी के स्कूल में एकेटा कहानी एके जगह बैठे है छौड़ा छौड़ी मिला मिला के, गे दैया गे दैया केना के बैठे है, हम तो नहीं बैठती है। अच्छा जा, तू ओनाहिते पढ़ै छै लिखै छै तऽ तू हमर दिमाग खराब करै छ। नीक बात कहै छियै, काल्हि भने कोई ने बियाह शादी करतै, कते करतै, चारिटा छौड़ा करतै। संगे असगरे छौड़ी भेल घुरैया। आ मोबाइलो देखलियै या? तऽ मोबाइल नहि रखो, पढ़ै छै लिखै छै तऽ मोबाइल नहि रखो। मोबाइल में कते के फोन आबैत हेतै, कते संगे बतियाइत हेतै। नहि बतियाइ छै, हमरा सुनके दिमाग नहि खराब करत। पढ़ै लिखै छै तऽ नीके जरै बात छै। तऽ कहै छियै। कतहु नहि नीक कहै काल्हि छै। भने अहीं के नाक कटा के चलि जेतै अहाँके कतहु बेटी। नाक नहि कटत। नहीं कटत? नहि। विश्वास है अहाँके? हाँ, हमरा बेटी पर पूरा विश्वास। हाथी के चारिटा रंग रहै छै से फिसल जाइ छै, ई तऽ आदमी तू छियै। अपन बात तू अपने संग में रख, तू अपन काम करगा, अपना घर में काम ना हो तोरा। काम केला नहि रहते? ए काकी, गरीब छियै ताहि दुआरे कहलियै ने कि काल्हि भने तऽ बेटीके बियाह करैके छै ने, तब कहावत में कहै छै कि मुरुख चपाट के दुई ढौआ दऽ दिया दुईटा बुद्धि नहि दिअ, आ दुईटा बुद्धि दै छी तऽ उनटले हमरे कहै छै। जाउ, अहीँके बेटी अछि, काल्हि भने कुछ होय तऽ हमरा ओहिमे कोन, ओ तऽ गाम समाजके छलियै तऽ कहि देलियै। हाँ करू तऽ जा, नहि करू। तू अपन बुद्धि तू अपने ले रख, हमर बुद्धि हमरे। हम गरीब छी तऽ कथी है? तू मार भात दऽ गेला हमरा बेटी के कि हमरा ई एगो ढौआ कोई देबे न करता, बुद्धि दिए विद्यमान हब जी तेना अपन काम देखबे न करतो, अनका घर में रहतू फुसुर फुसुर। माय गए, ये बहुत खुशी हूँ। पता हो हम फॉर्म नहीं भरने छे, ओहि में हमर नाम निकल गेलै आ वो सब सब प्रथम में फर्स्ट में। जय भगवान। कहलियो कि ने आइ ने काल्हि हम अगर बढ़बै तऽ बढ़बै। सुन ना, हमरा निकलऽ पड़ती, ओहि जे तैयारी करे के लागिया गाड़ी। के बेटी, तब असगरे केना जेबही? गे टेंशन नहीं कर ना, हम चलि जेबै, बस पकड़ के हम चलि जेबै। अब उतला उतला नहीं जेबे? गई भुतला केना जेबै? देखियौ बस जे पकड़बी ना, ते जइया हम कभी उतार दे वही जे उतार देते, आ बोर्ड पर लिखल रही ना जे ई ठाम अइले ओ ठाम अइले ओ ठाम अइले। हम चलि जेबै नीकसँ। तऽ नीमन से चलि जइहा। चल पहिले हम बैग से पैकिंग कर छी, अब पहिले निकल के हमरा। चल त फेकुआ भाई। हाँ। भौजी। हाँ। देखै छियै? कथी? 3 3.5 4 महीना भेल जाइ है। हाँ। उहे काकी के बेटी के। ए, हमरा तऽ बुझाइए उ छौरी बियाह कऽ लेने होते। कतऽ गेलै हो? हे पढ़े लागी। भाग गेलै, कतऽ गेलै पढ़ै के नाम में भाग। भाग गेलै, सही कहै छौ भौजी। हेरो बा। हाँ, एगो बात हम कहै छियौ, 3 4 महीना से जे है से घर से बाहर है, आ उ केहन है बुढ़िया जे खोजबो न करै छै। गे हम हैं? यौ सुनू ना, हम जे गेलियै ए काकी कहला पढ़ा जाय दै छै, दुई चारि टा छोड़ा संगे अकेले रहे, कहै छै बुढ़िया आदमी के हे काम भेटबे न करै छै तऽ लोक के घर बिगाड़ आबै यो छै। भौजी। हाँ, तेना हमहू सब समझाने रही एक बेरी। हाँ। हमहू सब रही समझाने तऽ बुढ़िया रहे बुझ गेल। फेनो उ छौरी कोन पाठ पढ़लकै न पढ़लकै, देखी जी फेनो जाइ से उहे उहे रामा कठोला दिसन चलि गेलै। हे, हमरा सबके कथी है कथी देतै? बेटी ओकर इहे ना। हाँ। 1 महीना 2 महीना के लागी जाइ से लोग कहते यही गांव के छली छौरी, तऽ 1-2 महीना मुँह झाँपे के चलब। आय मुँह झाँपि के चलबै तऽ गाम के लोक नहि कुछो कहत। हो तऽ की करबह, मारि करबह, दोसरा के लागी मारि करबह? आ समझेना तऽ छल। तऽ उहे तऽ कहै छै कहाँ मानलकै? ए ई आदमी दारू पी के रहै छै, भंगड़ी आयल रहै छै हरदम। तऽ ना या देखी देखी ए बुढ़ी। आबै छै आबै छै। ए बुढ़िया के कहै तऽ कुछो। गे काकी। हाँ। एना आउ ना। कथी गे बढ़ रही हूँ समझाने, लेकिन वह काम कर लिए अहाँ। जे हम सब सोची वा जे हम सब रही कहने से हे काम भेलौ। हाँ। तोर बेटी जे है से बियाह कर लेलकौ। हाँ। मालूम भेलै हमरा सबके बियाह कर लेलकौ हमरे। तोरे खाता में आलो से बियाह कर जे ले। नाक तोहर काट कटा लेलकौ हमरो सबके समाज के गांव के नाक देख। यो सुन ना, बुढ़िया के कुछो पते नहीं। गे गे केना चलै छै? हम बुढ़िया की कहतौ, बोलू कहबै लोक सबके तऽ हमर नाक कटि जायत। फेकुआ नाक बचबै के दुआरे नहि बोले है बुढ़िया। अरे सब बात ही बुढ़िया के पेटे से भेलै ई बात। कहे पेटे छे से। काकी हाँ के ये काकी नहीं जाय तू पढ़ाई ले। जय। एक तो मोबाइल दऽ देने छलियै, ओ मोबाइल एते बड़का हम वाला। पूछै छियौ ये ना जे गांव दऽ के जे ये ना मुंह उघारि के जे लाज दऽ लगै छै लोक न दूसी छौ कि हम सब तऽ घर से न निकलतियै। हमरा सबके घर में जे कोई बेटी या लड़की जे जदि पढ़त घर से न निकलती हम सब। हाँ। तो तू नुका जो ना बिल्ली में वही घर में तो आ यो तो। की कहू। ए, नीक बात कहि देलही। नीक बात। आब हम सब ताली मारि के हंसबौ। मार खूब मार। ए, माइये बिगड़ल है तऽ बेटी के नहि बिगड़ल छै। माय भी इखन तो एक के छिटुआ। हम देखे बुढ़िया के मुंह। कारी लगै बुढ़िया के। गलत करतै ओकर बेटी तऽ ओकर मुँह नहि लगतै तऽ हमर तोरा ए लगतै। कहा दुनी परी हो, परी में एकदम परीक्षा में पास हो गए आ गेलो जे गेले हो। प्लेन चलबै ला और जाइ छियै हम। हाँ ए प्लेन तोरे घरे उड़ातो गिरातो। जा जा हंस हंस खून के हंस, देखी हमर बेटी कथी गे गे हंसे वाला बात है तो हंसबे नहीं करबै। कथी कह कह एते खून कहाँ के लऽ के एते मुँह झौसा के? भौजी ना चौपन में ए आ प्लेन चलबै। हो गंगा भैया। हाँ। ई छौरी बहू की कहियो नहीं हंसे वाली छै या इहो हंसे छै। तोरा बेटी पटे एकरो बुढ़िया के चारि गोरा बैठ के मुँह केहन लगै। माय गोर लगै छै। खूब खुशी रह। की रहै से बंद कर देलियै? हँसू आरो अहूँ सब। भैया तहूँ हँसा ना, फेको भैया तहूँ हँसा, आ भौजी अहूँ हँसू ना। खूब हँसै छलियै, हमर माय के बहुत मजाक उड़ा देली ना। इतने दिन में हमरा माय के एते दशा सब कर देलियै जे जा रास्ता पर हँसी मजाक उड़ाबै छियै। हम तऽ चलि एलियै, हम गाँव में वापस अयलियै, कोनो भगली नहि आ कतौ बियाह शादी नहि केलियै। हम अपन पढ़ाई पूरा करऽ गेल छलियै, अपन ट्रेनिंग करऽ दे गेल छलियै। पता छौ अखन हम देश के बेटी छी, देश के एकटा हम अपना माये के नहि, तोरे सन सन आदमी सब ना जे लड़की के जिया नहीं दे है, जब पढ़े जाए तो स्कूल में से भगा दे है, फल्ला चिल्ला के दाग लगबे है। अब कथी ला नजर झुकि गेलो? उठाबा ऊपर आ आँख से आँख मिलाब, आँख से आँख। आ इहो बात तू सब सुन ला, अही गाँव में हमर पोस्टिंग भेलै, बुझला कि ना? अही गाँव में हम रहबै आ ड्यूटी अपन करबै। अब हमरा माय के मजाक उड़ा के देखला तऽ है बहिन, वास्तव में हम सब जो है से समाज के लोग सब लड़की के गलत बुझी है कि लड़की कुछ नहीं कर सकी है, लेकिन आइ हमरा गर्व है तोरा पर, आइ एहि गांव के लोग के सेहो गर्व होबऽ के चाही कि वास्तव में बेटी की न कर सकैया, बहुत कुछ कर सकैया। आइ हमरा सबके सर तू ऊंचा कर देले गर्व से। हम सब गलत छलिए, हमरा सबके माफ कर दे बहिन, माफ कर दे। माफ कर दे। देखो तोरा सबसे एज में हम बहुत कम छियो आ तू सब हमरा से बहुत एज के जेठ था, वही दुआरे हमरा अगाड़ी में तू सब हाथ गोड़ नहीं जोड़। काकी ई सब तोरा आशीर्वाद के कारण से भेल। हम सब ओहि समय में वास्तव में बहुते गलत रही, गलत रहिए, लेकिन तोहर आशीर्वाद आज पूजा के देखी ऑफिसर बना देलकै, पुलिस बना देलकै, आ ओकरा वजह से जे है से हमहूँ सब अब शान से चलबै। हाँ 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 माय अब सब गरीबी अपना सबके मिटा जय गेलो। भगवान, हाँ। पता है 35,000 के महीना आइले तनख्वाह। जय हो जानकी माय। आ पढ़ाई वजह फ्रीए में कैलिए। ए आ गए बहिन, आ 5,000 हमरे सबके दे देते। तोरा चिंता कथी ला कर चा, चल नहीं पार्टी होती घरे चलो। गए पुलिस सब में कहा दुनी ओरिजिनल मिली चाहे। सब चीज है, हथियार उथियार सब है हमरा पास में। जा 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 डरा के लागेला। उ हथियार कहै छी हाँ। के हथियार के देख के त हमरा कै रंग के पेशाब भ जाइए। हमरा तो तू पेशाब नहीं कर कई रंग के, एके रंग के कर। उ हथियार गुनहगार के लागी है, अपराधी के लागी है, नीक आदमी के लागी नहीं। वही द्वारे तू सब अपराध नहीं करिया। हाँ तो हम सब देख, हाँ, हाँ, चल आइ खुशी के दिन है। चल मैं चल, आ, ई सब हटा चल। हाँ, हाँ, बउआ, रुक। ला हम